हेलो फेर नमस्कार, हम इंदलदीप और स्वागत करै छी यूट्यूब चैनल पर। और आइके दिन बहुत सुंदर संगीत लग आबि गेल छी, बेवफाई में मैथिली सॉन्ग लग आबि गेल छी। और एहि गीतके अहाँ सब आइ आनंद लिअ, मजा लिअ। और बहुत नीक गीत अछि और सैड सॉन्ग अछि और हमरा पूरा उम्मीद अछि गीत अहाँ सबके बहुत नीक लागत। और जरूर अहाँ सब लाइक करबे टा करब, अहाँ सब लाइक नहि करै छी, जेकि लाइक करै छै तऽ बस इएह होइ छै जेकि मनोबल और थोड़ा हिम्मत बढ़ै छै सिंगर कलाकार सबके। और अहाँ सब जरूर एहि गीतके कमेंट करबे टा करब, लाइक करबे टा करब, शेयर करबे टा करब और अहाँ सब सपोर्ट करू। और अगर अगर चैनल पर अहाँ सब अगर नया छी, जरूर एहि चैनलके सब्सक्राइब करब और जे भी हम वीडियो डालब अहाँ सबके पास नोटिफिकेशन पहुँचत। और जरूर अहाँ सब सब्सक्राइब करबे टा करब और जहाँ तक कोई फ्रेंडके दोस्तके शेयर करू और सपोर्ट करू। और गीत बहुत नीक गीत अछि और बहुत बढ़िआँ गीत अछि, सैड सॉन्ग अछि और अहाँ सब गीतके आनन्द लिअ। और जे ई गीतमे जे भाइ सब कमेंट करब, नेक्स्ट वीडियो फुल हम गीत लऽ कऽ आयब और ओहिमे अहाँ सबके हम नाम प्रस्तुत करब। और चलू मैटर सुना रहल छी, एहि प्रकारके मैटर अछि और कुछ एहि गानाके हम कहानी बता रहल छी। और कहानी एहि प्रकार अहाँके अछि जेकि मानि लिअ कोइ प्यार करै छै और ओकरासँ शादी नहि करै छै और इएह लगन जे शादी भऽ रहल छै ओहि तर्जपर हम कुछ गाना बैसेने छी। और एहि गीतके अहाँ सब जरूर आनन्द लिअ। और एहि गीत केओ के चाहे तऽ सम्पर्क कऽ सकै छी अहाँ सब, जे पहिल सम्पर्क करत वएह भाइजीके गीत देल जेतै। और फटाफट सम्पर्क करब अहाँ सब। और एकर म्यूजिक ई म्यूजिक अछि, भक्ति सॉन्ग अछि, राम झूले हनुमत झूले। अहाँ सब जरूर सुनने हेबै गीतके। और हमरा अगर जे नहि सुनने छी तऽ कमेंट करू, सम्पर्क करू, हम अहाँके बतायब। चलू एहि प्रकारके मैटर अछि, सुनू अहाँ सब बहुत ध्यानसँ सुनियौ, बहुत गजब कहानी छै गानाके। और हमरा उम्मीद अछि गीत अहाँ सबके बहुत नीक लागत। चलू मैटर पर। हाँ, दिल में हमरा बसाइके किताबा करै छै, हे गै दिल में हमरा बसाइके किताबा करै छै, असो लगन में गे छौड़िया बियाह करै छै, असो लगन में गे छौड़िया बियाह करै छै। बहुत नीक मतलब छै। हाँ, दिल में हमरा बसाइके किताबा करै छै, असो लगन में गे छौड़ी तू बियाह करै छै, असो लगन में गे छौड़िया बियाह करै छै। और बहुत नीक गीत अछि और हमरा पूरा उम्मीद अछि, आशा अछि गीत अहाँ सबके बहुत नीक लागल हैत। और जरूर अहाँ सब गीतके लाइक करब, कमेंट करब, शेयर करब और फटाफट सम्पर्क करू। और जे पहिल बेर सम्पर्क करत, पहिल कॉन्टैक्ट करत, उनके ई गाना देल जेतै। और अहाँ सब सम्पर्क करू, हमर नंबर अहाँके ऊपरमे देखा देत हैत। बहुत नीक गीत अछि और एकर म्यूजिक बहुत बढ़िआँ अछि और अच्छा म्यूजिक बनत। और अहाँ सब अच्छासँ रियाजसँ गेबै तऽ जरूर गीत हिट करबे टा करतै। और कोनो भी तरह गीत लिखाबैके लेल अहाँ सब सम्पर्क कऽ सकै छी। और चलू अहाँ सब फुल वीडियो देखै छी, दिलसँ धन्यवाद ऑल फ्रेंडके, लव यू, धन्यवाद।